चेन्नई सुपर किंगके मैच जितलाके बाद ओहोसँ ज्यादा कोनो चीज सुर्खिया बटोरलकै हँ तऽ हुनकर नाम छै रिवाबा जडेजा, जे रविन्द्र जडेजा क्रिकेटर जे छथिन हुनकर कनिआँ छथिन, धर्मपत्नी छथिन। आओर ओ पता अइ कि जडेजा ओहि मैचके हीरो छलखिन। लास्ट बॉल 2 बॉलपर 10 रन मारबाक छलै तऽ छक्का, ओहिके बाद चौका आओर मैच जीत गेलै चेन्नई सुपर किंग। भेलै कि जहन मैच जितलाके बाद अहाँ वीडियोमे देख सकै छियै, बार बार हम चला रहल छी कि जहन हुनका बधाई दैके लेलखिन जडेजाके तऽ हुनकर पएर छुइके गोर लगलखिन। आओर ओहिके बाद जे छै आओर पल्लू जे साड़ीके जे पल्लू छलै ओ हमेशा सर पर रहल। ई भारतीय महिलाके संस्कार छै, ठीक छै। इक्वालिटीपर विश्वास करैवला आदमी एकरा कहै छै अरे पुरुषके पएर किया छूतै महिला, लेकिन जे चीज पुरखोसँ जे हमर माँ, हमर दादी, ठीक छै, हमर पूरा फैमिली करैत एलै हँ तऽ ओ हमहूँ सब कऽ सकै छी आओर हमर नेक्स्ट जेनरेशनो कऽ सकै छै। ई बात एखन सोशल मीडिया बहुत वायरल छै। ओहिसँ हिन्दुस्तानीके जे छै मतलब की कहै छै, ओ हिन्दू रहै चाहे मुस्लिम रहै चाहे कोनो भी धर्मके मानैवला रहै, ई घटना देखलाके बाद सबके दिल जे छै बहुत ही खुशीसँ भऽ रहल छै, ठीक, बहुत खुश भऽ रहल छै कि ई तरहके घटना जे छै बहुत ही आनन्दित करै छै कि केओ आबिकऽ अपन संस्कार जे छै आगू बढ़ा रहल छै। ओना बता दी, रिवाबा जडेजा छै एकटा पब्लिक फिगर ओहो छथिन, सिर्फ जडेजाके दम पर नहि, किएकि ओ गुजरातसँ बीजेपीके टिकटसँ विधायक बनल छथिन आओर अपन मतलब विधायक जी छथिन ओ, लेकिन संस्कार हुनकर सिर्फ पएर छूनाइ टा नहि वायरल भेलै हँ, मा साड़ी बिना कोनो मेकअप ज्यादा करने ओहिके बाद जे पल्लू जे लेने छथिन, ई चीज जे छै एखन भारतमे हरेक जगह शेयर भऽ रहल छै, बहुत ही एहि चर्चाके विषय बनल छै। तऽ अहाँसभ कमेंट कऽ कऽ बताउ जडेजाके कनिआँ जे करलखिन सही करलखिन कि गलत करलखिन। अहाँसभ बेहिचक अपन राय राखि सकै छी। आओर वीडियो नीक लागल तऽ प्लीज नानी कहानी पेजके ज्यादासँ ज्यादा शेयर करू, ई वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू, ज्यादासँ ज्यादा लोक पहुँच पेतै। जय मिथिला, जय मैथिली।